जेना अखन बरसात के मौसम छै भैया, लेकिन सिटी कम कीजिए ना, काहे ला छेड़ रहे हैं आप लोग? बस हो गया, छोड़ दीजिए, मत मुझको छेड़िए, मुझे रहने दीजिए भैया, जो बज रहा है ना रहने दीजिए। इनका ताली ऐसे बज रहा है जैसे ट्रेन में, उसी तरह। समझ गए ना बात? तो बात नहीं, आप नहीं समझे। नहीं समझे। देखियो बारिश के महीना में जी बकरी जे बान्हल रहे छै कतऽ? कतऽ? मौरकाह के बगल में। अच्छा। तो फट्टी नहीं रहे छै? जी। तो ओहिमे ओकरा बान्हि दै छै। बान्हि दै छै। आ जखन 2 गो 4 गो बुन्नी पड़ै छै तऽ बकरी कान के पट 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 करै छै। तहिना अरे थपड़ी तऽ उ होय के चाही जेना गड़गड़ाय तऽ पछुऐत में लोग सोचे जे ओ बाप की भऽ रहल छै, हमहूँ सब देखिए तब ने मैन भेलै। आ ई बकरी जकाँ कान पट पटबै छथिन तऽ नहि ने, तऽ कनि जोर से लगै कहू, कनि जोर से। आब अहाँ अपना पार्टी के कहियौ, हम अपना पार्टी के कहब। भैया देखियौ, हम तऽ मोछ नहि रखने छियै, लेकिन अहाँ सब रखने छी तऽ सवाल मोछ पर आबि गेलै। कनि एक बेर जोर से ताली के गड़गड़ाहट कऽ दियौ, नहि तऽ हमर बेइज्जती। देखियौ